100, 200, 5, 225। की भऽ रहल है? पैसा गिन रहल छी। ए, बहुते पाइ गिन रहल छी। हमरा हाले तऽ बहुते पैसा छै ये। गोरकी के कथी दऽ दियै? हौ ने, कोनो नीक चीज दऽ देबै। हमरा अहाँके किस्मत में भगवान गरीबी लिख देलकै। तऽ की भेलै रे? भाई बहन के रक्षा बंधन होइ छै एक दोसर प्रति के स्नेह। ढौआ के पबनी थोड़बे है, जे देबै से अहाँके बहन खुशी से लेतै। कथी ला अहाँ चिंता करै छी? गरीबी से ओकरा दिक्कत नहि होइतै तऽ छोटके में खाली रहितै, हमरा अहाँ लग नहि अबितै। आब ओ ओकर सोच है, छोड़ू ने। लेकिन अहाँ बड़ भाई छियै तऽ अहाँके फर्ज बनैया जे जेहे मिले जुड़े हंसी खुशी से दी। आँय, आब देखियौ, जाइ छियै, किछु खरीद कऽ लऽ अबै छियै। हँ, लऽ आउ। पसन्द पड़तै ओकरा? पड़तै की, कैला नहि पड़तै? देखियौ तऽ। हे रे मोलवाली, ओ हमर बहिन छै, हम ओकरा बढ़िआँसँ चिन्है छियै। खैर, हम तऽ अपन फर्ज निभेबै। हँ, जाउ ने, किछु बढ़िएँ चीज लऽ लेबै। लेकिन पहिले हमरा ओ राखी बान्हत तहन ने। केहन बात करै छी अहाँ? ये बहिन है, बन्हबे करत, ओ अपन फर्ज नहि बिसरतै। आब अहाँ कहै छी तऽ ठीक छै। हे, किछु नीक चीज बना देबै ओकरा लए। हँ, ये बना देबै, जाउ ने। दालि भात दूगो तरुआ हमरा नहि जुड़तै? केहन बात करै छी अहाँ? आइके दिन तऽ उएह छै ने। भगवान किस्मत वाला के हम बुझऽ वाली घर वाली दै छै। रमोल वाली, हम बड़ भाग्यशाली छी जे अहाँ हमर कनिया बनि के एलहुँ। ठीक छै। हमहूँ सब जाइ छी नैहरा, राखी बन्है छी। कोन हमर भाय टायर पर धऽ कऽ लादि दै? जे मिलै है जुड़ै है, दै है, लऽ कऽ अबै छी। सरलाही वाली, हमरा जेनाइ बहुत जरूरी है, हमरा जाय दिअ। जाउ ने, हम अहाँके कहाँ रोकले छी? आ गोरकी जे राखी बान्हऽ लागी खोजत तऽ? खोजती तऽ हम छी ने, हम ओकरा सम्हार लेबै। हँ तऽ सएह बुझि कऽ कनि, ठीक है? अहाँ टेंशन न लू, निफिकिर जाउ। ठीक है, सम्हारि लेब अहाँ। हाँ, ठीक है, निमन से जाइब। भले चल गेली, आबते ने एकर बहिन भुटिया कभी नहीं घरे। महीना में तो 15 दिन हमरे घरे रहिए, ओहि जेटका लगे जती से न। ए, गोरकी छी, कतऽ गेल छलियै बौआ? कहूँ जायब तऽ अहाँके कह देब? अच्छा, हमरा नहि कहू। सुनू ने। कथी? आइ रक्षाबंधन है, समय से आबि कऽ भाई के राखी बान्हि देबै। अहाँ लग आयब? अहाँ लग आयब तऽ हमरा कथी मिलतै? जब ई छोटका भैया तर किछो मिलबो करती हमरा? केहन बात बजै छी गोरकी? ये रक्षाबंधन तऽ भाई बहिन के प्रेम स्नेह के दिन है, एहिमे लोभ लालच कतऽसँ अलै? जे मिलतै जुड़तै से देबे करब कि एहनो कहूँ नहि देब? रहे दू, अहाँ सब हमरा की देब? देती तऽ हमर छोटका भैया। अभी छी 2 दिन लागी आ रखी 10 दिन, जे किछो न बोली है। केना बजैत रहै छी गोरकी? हमरा घरे आउ ने, हमहूँ राखब। हमरा लग अहाँ अपने नहि अबै छी। अहाँ हमरा रखी ना सकबी जे अहाँ लग हम जाउ? आब कथी कहू हम अहाँके? अच्छा छोड़ू, अहाँ हमरा लग नहि आयब, लेकिन आइके दिन है तऽ आइ जरूर चलि आयब। आँय? हाँ। केहन दुनिया भऽ गेलै, लोक ढौएके पछाड़ी भगै छै, रिश्ता नाता सब भूलि गेलै। कथी लऽ लियै गोरकी ला? जाइ छी भीतरी, हेतै कुछो लेबऽ वाला तऽ लऽ लेबै। बाप रे बाप, कते सामान सब बिकाइ छै। नहि, दऽ कऽ नहि होतै। उपहार वाला सब, हँ, हैया छै ने। कथी दियै गोरकीके? ई कते सुन्दर लगै छै। एकर दाम 1075 ना, 1075। 1375 कते है संगमे? 100, 220, 40, 45, 55, 255 रुपया। एहिमे तऽ एकोटा 1000सँ नीचाके सामाने नहि है। ई इहो महग छै, 2975 रुपया। नहि होत हमरासँ कुछो खरीदल। एहि बेरके राखीमे बहिनके हाथ जोड़ि लेबै, कहबै गोरकी तोहर भाई एते गरीब छौ जे किछो नहि दऽ सकलौ। ई गिलासोवला 2175 रुपैआके छै। नहि होत हमरासँ। भौजी, ये भौजी। कथी है? कतऽ रहली है? कहाँ रहबी, घरे में रहली। ओ बात सब छोड़ू, भैया कहाँ है? भैया? भैया तऽ चल गेल काम से। ए, काम से गेलै या तनका देर में चल अती ना। कैला अतै? उ ऑफिस के काम से गेल है, तऽ काम खत्म हो जेतै तब नहीं अतै। आ पता न कोई दिन में अबै छै, कोई दिन में ना। केहन छियै भौजी? आइ रक्षाबंधन के दिन अहाँ भैया के पेठा देलियै। तऽ कथी अहाँ से राखी बनवावे के लागी सब काम धाम छोड़ के घर में बैठल रहू? आ ओहन अहाँ के जेठका भैया न हबे, ओकरा जाके राखी बांध लो। अहाँ जानै छियै हम जेठका भैया लग न जाइ छियै, तैयो अहाँ अंठिया के बजै छियै। आइए कथी हमरा घर में खजाना धैल है जे 2 दिन लागी अबै छै, 15 दिन हमरा घर रह के जाइ छी? अहाँ के ससुरा में बास न होइया? आइए भौजी, अहाँ तनी बेसी न बजै छियै। तऽ नीमन बात कहै छी तऽ अहाँके ओने खराब लगैया। अभी छी तऽ खाली छोटके भाई लगे रहै छी, ओहि जेठका लगे न जाइ अबियै, ओकरा से न कुछ मांगे अबियै। आइए भौजी, हम अहाँ लग अबै छी किछो मांगे लागी? हमर भैया है, भैया लग नहीं अबै? आइए तऽ दौड़ दुनिया में एके गो भाई हबे जे दौड़ल दौड़ल चलत रहै छी एके गो भाई लगे? जेठका न हबे, ओकरा लगे जाउ न। जेठका लगे जायब के ना, ओकरा तऽ होइबे न करी, अपना अपना तऽ कुछो जुड़बे न करै छी, अहाँके कथी दे? ओहि ला अहाँ न जाइ छै, दौड़ल दौड़ल हमरा घरे चल अबै छै। भौजी, आइ अहाँ बहुते बाज देली, बहुते। बाप रे बाप, भर भर छिपा देत रहली खाए लागी तऽ कुछो ना, आइ साँच बात कह देली तऽ बड़ा भर देला आइ के। आई गे माय, भगवान हमरा भाई के ने देलकै, हम केकरा राखी बनबै? गे बौआ, भगवान के घर में जे दऽ आयल रहै छै सएह होइ छै। हम काका के बेटा के राखियो बान्हि लै छलियै तऽ तू से ओकरा से झगड़ा कऽ लेलही, हम केकरा हम कितारी राखी बनबै से कहतऽ? के बौआ, दियाद बाद मना होइते रहै छै, बुझली ने? ओ झगड़ा करे वाला लायके छै आदमी। एक तऽ हमरो ससुरा से ओनाहितो आबे न दैत रहलै, आ जनती तऽ कथी कहतै? सबके बेटीके देखलियै ने आबै तऽ हमरो शौख लागल, हमरो बेटी अबितै, ताहि दुआरे तोरा बजा लेलियौ, बुझली? गे माय, हम नहीं राखी बनबू ने तऽ हमरा नहीं निमन लगतौ। गे बौआ, तू न बिलटौआ भैयाके राखी बान्हि दिहे। ओ गोरकी जे छै खाली रमेशे घर जाइ छै, ओकरे लग घरमे रहै छै, बिलटौआ घरे नहि अबै छै, तू बिलटौएके राखी बान्हि दिहे। हाँ गे माय, ओकरे राखी बान्हि देबै, ओहो तऽ हमर भैये है ना। हाँ, किया नहि? हम कतहु के न रहली, ओते हम छोटका भैया के मानी रहलियै, तब आई ओकर घरवाली हमरा एना बजी रहलै। आई ओ बड़की भौजी भेटल छली, आ हम ओकरा ओते बेइज्जती कैली, अब हम कोन मुँह से ओकरा घरे जबी? गोरकी, गोरकी, भैया हमरा माफ कर। जा जा माय के। की भेल बहिन के हमर? बौआ की भेल अहाँके? नहि काना ना, की भेल? आई ना राखी बंधन के दिन छोटका भैया चल गेली बाहर। तऽ की भऽ गेलै? हम छी ने, ओकरा काज हेतै कोनो, आ ताहि लए लोक कनतै? ओहि लागी न कनी छी हम। छोटकी भौजी ना हमरा खूब बेइज्जती कलकै। हम तोहरा घरे केना जाइयो? हम बड़की भौजी के एते बेइज्जती कैली, कोन मुंह लेके हम जाबी बड़की भौजी लग? गे बहिन, यह बात तऽ तू नहि बुझै छी। आँय, तू हमरा दुनू प्राणी के नहि चिन्है छै? आँय गे, हमसब तऽ धिया पुता मानै छियौ तोरा, आ तोहर बात के लऽ कऽ हमसब धऽ कऽ राखब। गोरकी, नहि कानऽ पड़ै छै बहिन। भले तोहर भाई भौजाई गरीब छौ, लेकिन हे मोन के बहुत अमीर छौ। तू चिंता नहीं कर, चल घर चल। भैया हो, भैया। ए फूलकुमारी बौआ छी? हाँ भाभी। आ खुश रहू, खुश रहू। देखी हम पैरा तक छलियै जे गोरकी अतै। की बात, भैया के खोजी छी आ ओनी भाई सबके राखी बान्हि लेली? नहीं भौजी, हमर माय के लीला तऽ अहाँ जानबे करै छियै। भैया सबसे ई झगड़ा कऽ लेले, ताहि दुआरे अयली बिल्टुआ भैया के राखी बान्हे। अहाँ माय के भैया सब जरे झगड़ा भऽ गेल तऽ अहाँके राखी नहि बान्ह देलक भाई सब? की कहू भौजी, हमर माये ने राखी बान्हि देलकै। भने चलि एली फूलकुमारी हो, गोरकी नहीं बन्हल के अपना भाई के राखी, तऽ अहूँ तऽ बान्हि देबै साल भर के दिन। अच्छा बैसू बौआ, अहाँ भैया अबिते होइत अते अहाँ बान्हि देबै राखी। बैसू। चल न, कैला कनै छै, जा एतै छै। देखियौ गोरकी आबि गेलै। भौजी हमरा माफ कर दू। गोर लगै छियौ भैया। खुश रह। कथी भेलै? हमरा नहि बुझायल जे गोरकी आयत अपना घरे आय। कथी भेलै गोरकी? माफ कर दू ने भौजी, माफ। हमरा से आई गलती भे गेली जे अहाँके हम ओते बेइज्जती कैलियै, आइ हम ओकर फल पा लेलियै। अच्छा नहीं कोनो बात, दुनू गोरा मिल के आ भैया के राखी बान्हि दियौ। आउ जे हमरा घर में से लऽ कऽ हम अबै छी। नहीं चिंता कर, राखी हम अपने खरीद के लायल छी। बुझली, तोहर भाई गरीब जरूर छौ, लेकिन की कहलियौ, मोन से बहुत अमीर छौ। पकड़ त गे फूलकुमारी, लाबा भैया। देखै छियै रमोल वाली, आइ कते खुशी लगैया। ई अहाँ एहिमे धलू आ एगो ओहि कति धलू। ला खा ला लता में हो। जे घर में रहलै ये से लऽ के आनि देलियै हम। तू बा ओरिया कऽ, ओरिया कऽ करै छियै। नहि चिंता कर, देबो किछु। लेकिन रमोल वाली अहूँ हद करै छी। दूगो बहिन है, दुनू कान में फूल है, कते सुंदर लागि रहल छी अहाँ से, बुझै छियै? राखी बान्ह दियौ ने, फूल जगह पर चलि जेतै। गोर लागे के बिसर गेल छलियै। खुश रह। देखियौ बौआ, जे है से तऽ हम देबे करब, लेकिन राखी जे होइ है उ भाई बहिन के प्रेम स्नेह के दिन होइ है, जे लोग सदियों से कह आयल है आ करतै, नहीं कि अमीर आ गरीब से नहीं देखल जाइ है, बुझलियै? हाँ भौजी से तऽ है। कथी रखने छियै? रखने छियै ने, ये हमहूँ रखने छी नुआ कीन कऽ। अहे राखि ले, तहूँ राखि ले। हम बुझै छियै तोरा बेसी चाही, हमरा कमाइ दे ने, तोरा देबो बेसी, तबे राखि ले। अहाँ जायब नहि तऽ बड़ विदाइ कऽ कऽ दुनूके पठायब, बुझलियै? चलू। आर एक मिनट, उम्हर ताक दुनू, उम्हर ताक ना, ताक ना, उम्हरे ताकैत रह। अरे ई हमर फूल के लेल बजर खसुआ निकल। हाँ हाँ, चल खाना खो।